आज आम परीक्षा करा जाऊे धातु अधातु विषय धातु गुड़िक अम्ल सहित किपरि प्रतिक्रिया करिवो हला सेथिपई आमे केतोटी धातु नेइचु जेमिति कि एठी आमे थोइचु मैग्नीशियम रिबन आउ आयरन पाउडर सेथिपई आमे 5टी टेस्ट ट्यूब रे लघु लवणाम्ल बा डाइल्यूट HCl बा हाइड्रोक्लोरिक एसिड नेइचु। वर्तमान प्रत्येक टेस्ट ट्यूब रे आमे गोटे गोटे धातु पकाई देखिबा धातु गुड़िक किपरि अम्ल सहित प्रतिक्रिया करूछन। वर्तमान आमे टेस्ट ट्यूब होल्डर साहाय्य धरिचु एथिरे किछि लघु लवणाम्ल बा हाइड्रोक्लोरिक एसिड नेइचु। मैग्नीशियम रिबन रो किछि अंश आमे एथिरे पकाइबा देखिबा कोन रिएक्शन होउछि। देखो मैं पकाइला परे तमर कोन होउछि गोटे गैस गोटे निर्गत होउछि देखुछो बुरबुर हेकी बुझिला देखा ना नहीं आज्ञा मैम ताले आमे कोन जानले जे तमरो धातु मैग्नीशियम रिबन तमर HCl सहित प्रतिक्रिया करी किछि गोटे निर्गत करूछि गोटे बुरबुर हेकी तमर कोन होउछि देखुछो गोटे गैस बाहरुछि एटा की प्रकार गैस आमे वर्तमान ताकू परीक्षा करिबा। देखो वर्तमान ये जो गैस टा बाहरुछि एटा को गैस आमे केम जानिबा गोटे मोहमबत्ती को आमे आदरे जळंता मोहमबत्ती देखैबा शुणी पारे गोटे शब्द जो तुम जो साउंड टा शुणिल पॉप साउंड है जिते बड़े कौन अम्ल सहित धातु प्रतिक्रिया करी उज्जान गैस बाहर करे ताले जदि आमे जलंता मोहमबत्ती बा दिएसएल देखाइबा से पॉप साउंड करिकी कौन लिभेई दब मोहमबत्ती टी ताले आमे जानिबा जे एथरो हमरो उज्जान गैस बाहर अछि। तुम जते बड़े एटा मैग्नीशियम रिबन पकेलो ए तळटा को छुओ टिके ए तळटा को समस्त छुओ केम लागुछि उषुम लगुच ना टिके गरम लगुच ना छाड़ो छाड़ो छुइलो गरम लगुच ता माने छुइनु दो ताले एथरा हमें कोन जानले ना हमर हाइड्रोजन गैस बाहरबा सहित किछि परिमाण ताप मध्य बाहरुची जाको कि हमें ताप उत्पादी प्रतिक्रिया मध्य कहि थाउ। आयरन पाउडर हमर HCl सहित प्रतिक्रिया करी कोन करूची किछि गैस उत्पन्न करूची देखा होउची ना आ किछ समय रखिला परे अधिक गैस सृष्टि हो गले आमे से पॉप साउंड वाला एक्सपेरिमेंट करिवा। पॉप साउंड हला सुनि पालो समस्ते अच्छा हमर ए जो पॉप एक्सपेरिमेंट करले तले ए गैस जो बाहर तला एटा को गैस उज्जान बा हाइड्रोजन गैस त जानिले हमरो धातु गुड़िक अम्ल सहित प्रतिक्रिया करी कौन सृष्टि करती उज्जान गैस सृष्टि करती प्लस किछि परिमाण ताप मध्य सृष्टि करती। हमरे छोट छोट एक्सपेरिमेंट गुड़िक भल लागुथिले लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करंतु और हमर चैनल पे बेल आइकन को क्लिक कर दियंतु।